हेलो जीजाजी। हाँ, हेलो साली जी। हाँ जीजाजी, हम फोफी। अच्छा, की हाल समाचार? ठीक छै, अपन बताउ। अपनो ठीक छै। सुनलियै अहाँ बहिन के बियाह लग गेल यौ। हे, ई की बात छै? हमर बहिन के बियाह कहिया ने भऽ गेलै? नहि, छोटकी वाली के सुनलियै हन कि बियाह लग गेल कहना ओकर। हाँ, लागि गेलै ये। अच्छा, बढ़िया है, बढ़िया है, बहुत नीक। अहाँ बहिन के बियाह में जे हम आयब तऽ खूब के नाचब हम पीला वाला लहंगा पहन के की। एकदम एकदम जींस के अच्छा। गुड मॉर्निंग मैडम। अहाँ- जीजा जी, मॉर्निंग, जीजा जी, मैडम। हम बाद में बात करते, ठीक? अच्छा, ठीक है। ठीक है। गुड मॉर्निंग मैडम। अरे चटा, इधर आओ, इधर। गुड आए, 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 आओ। रात में ट्यूशन पढ़ने आए हो और गुड मॉर्निंग बोलते हो? रात को गुड इवनिंग बोला जाता है। ओ, जे बात है। हाँ। गुड इंग्लिश मैडम। अरे चट्टा सा। गुड मॉर्निंग मैडम। तू तो और गुड इंग्लिश मैडम कही ना। गुड गुड इंग्लिश मैडम। हाँ। अरे तुम दोनों से अच्छा ना मैं किसी भैंस को पढ़ा देती तो वो भी कम से कम मुंह खोल के भा तो करता, लेकिन तुम लोग नहीं सुधरने वाले हो। ए, सुधर गेलियै, सुधर सुधर गेलियै। गया मैडम। सुधर गेलियै, हाँ। चलो ठीक है, सीधा बैठो वहाँ। अच्छा। हाँ तो बताओ, कल कहाँ तक पढ़े थे? हम मैडम, हम? हाँ हाँ, तुम। मैडम, ई जे खला लो या खला एना के दंता जका ओ के, ओहिके बाद मोलल या पेट चिलल या। हाँ। हाँ, ओतऽ तक पढ़ि लेलियै। अरे चोट्टा, तो बोलो ना, ब से बतख तक पढ़े हैं? हाँ, बोचे बत्तख, बोचे बत्तख। इतना भी नहीं आता तुमको? इतना भी नहीं समझ में आता? हाँ। ए आबे मैडम, बोचे बत्तख कहि देने छियै। तुम तो वहां तक पढ़े हो, और तुम रे चोट्टा? हम नल तक पढ़े हैं, नौ से नल। ओ, नौ से नल तक पढ़े हाँ। हो, अच्छा चलो। मैडम, आगे हमरा पढ़ा दिया न। अरे पढ़ाते हैं, पढ़ाते हैं। ओहो। सुना ना, थोड़ा हाँ। इधर पीठ में खुजली करो ना, हाथ नहीं मेरे पहुंच रहे हैं। ये क्या? पीठ में, पीठ में, पीठ में। ओ, मैडम। हाँ। अहाँ बड़ सुंदर दलिया छी पहनने छियै, एकदम फलल फलल है। हाँ, वो ई इसलिए ना- जेना लागै है कान बुखुनिया वाला घघरी अरे। पहनने छियै। तमीज नहीं है, तमीज नहीं है तुमको। की भेलै? हाँ, ऐसे कपड़ा उठाई देता है? ओ। लगेगा डंडा ना तब तुम जाके सब होगा। हम तुम्हारे टीचर ना है रे, ऐसे मुझसे बात करेगा? नहीं मैडम, कहलो मैडम। दोस्त, मैडम बड़ी टॉप छो। झूनालाल, तू क्या किया था रे? अच्छा, तो तुमको ये भी आता है? अरे वाह, मुझको तो पता ही नहीं था कि तुम यहाँ तक चले गए हो। अच्छा, तुम मेरे पे लाइन मार रहे हो, मुझे पटाने आ रहे हो? हाँ, दिमाग वहाँ है कि नहीं है? हम तुम्हारे क्लासमेट नहीं है, टीचर है टीचर, इसलिए संभल कर रहा करो। ओए कुल्फी वाले, क्या बोले थे हम तुमको? बोले क्या थे? बोलो रे। कथी? पीठ खुजला के नहीं, खुजलाने के लिए ना खुजला। मैडम। हाँ। अहाँके हम पीठ खुजलाबै ला थोड़बे एलू, हम तऽ पढ़ै लए एलू। हमरा दादा की कहलकै? हाँ। कबिल कान तू छीक के ये। अच्छा। हाँ। एक बात बताओ, तुम्हारा दादा क्या करता है? हमर दादा? हाँ। हमर दादा तऽ भैंसी चलबै है। भैंसी चला? अरे मेरा चमड़ा उखाड़ दोगे क्या? इसको ना मैं कान पकड़ के घुमा ऐसे ऐसे। मैडम, और कर देते तो मारते। तुमको हमने बोला था नहीं ना? तो जाओ, तुम अपनी जगह बैठो। सीधे से मेरे पास आना तो दाग दूंगी मैं इसी पाइप से। मैडम। अच्छा चुनलाल, तो तुम बताओ, तुम्हारे दादा क्या करते हैं? हमर दादा? हाँ। हमर दादा तऽ भैंसी चलबै है। भैंसी चराते हैं? हाँ। खुदा ने खास्ता अगर तुम्हारे दादा मर गए हाँ। तो उस भैंस को कौन चराएगा? हम चलेबै। तुम चराओगे ना? हाँ। अगर तुमको भैंसे चराना है तो फिर पढ़कर क्या करोगे? पढ़ के की करबै? हाँ। ए, हमरा दादा कहलकै सरकारी नौकरी है तो तोला तो पढ़ फिर सरकारी नौकरी जो करोगे तो उस भैंस को कौन चराएगा? भूखे तो मर ना जाएगा रे। ए, किया मरते? ओकरा घास काटि के आनि देबै, पोखरि में छै। तुम बहुत मेरा दिमाग खराब करते हो। तो तुम्हारे दादाजी को मरने के बाद भैंस तुम संभालोगे, ऐसा तुमने कहा था। अगर तुम भैंस संभालोगे तो पढ़ाई लिखाई क्या करोगे कर कर? से तऽ छै ई बात। सही है ना? हाँ। उठो, बहुत बुधियार हो बेटे। की? शाबाश, उठो। की भेल? उठो इधर। की? तुम ना बहुत अच्छे, बहुत प्यारे बच्चे हो। लु, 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 हम लु। बलचुंदल छियै मैडम ने। हाँ, बहुत अच्छे। हाँ, अहूँ बलचुंदल छियै। हटो मुझसे, दूर रहकर बात करो। मालिक किया छियै? एकदम चुप। वो कहे ना कि गर्मी बहुत ज्यादा है, मैं गर्मी से परेशान हूँ, कुछ भी करने का मन नहीं करता है। हाँ। और ये खाना भी बनाना था जिसमें ना रोट आटा सना हुआ है, इसका तुम रोटी बना दो। हम? हाँ हाँ तुम। हे, हम तो पहले ला एलियै ना मैडम, हम रोटी थोड़बे बेले ला। हम तुम्हारे कौन है? मैडम। हाँ तो टीचर। मैडम जो बोलते हैं तो वो करना पड़ता है ना स्टूडेंट को, करना पड़ता है कि नहीं? तो ये करो, तुम रोटी बना लो, ठीक है? ठीक है। 5 मिनट में रोटी बन जाना चाहिए। ओए झुनालाल। ओ मैडम। एक बात बताओ, तुम क्या पढ़ोगे आज? पढ़ेंगे मैडम। अच्छा, वो पढ़कर क्या करोगे? अच्छा चलो बताओ, तुम्हारा पापा क्या करता है? कचरी और बोरी के दुकान किया है। अच्छा, तुम्हारे पापा ने कचरी बोरी का दुकान किया है। चलो ठीक है, माना मैं। तो तुम्हारे पापा अगर मर जाते हैं तो उस दुकान को कौन चलाएगा? हम चलाएंगे। तुम चलाओगे ना? तो जब कचरी बोरी का एक दुकान चलाना है तो फिर पढ़ के क्या करोगे? तो पढ़ लेंगे तो आगे और कुछ होगा ना मैडम। और आगे क्या, मनिस्टर बन जाओगे? भैंस जैसा शकल है तुम्हारे, कुछ आता नहीं है, अब मनिस्टर बड़ा बनने आए हो। पप्पा बोला है इंग्लिश पढ़ने के लिए। अच्छा, वहाँ पे साइड में मच्छी वाला बर्तन रखा हुआ है, कल मैंने रात को क्या ना- बोला? अरे चुप तुम। पढ़ने के लिए आए तो बर्तन मांजने के आए। कल रात को मच्छी बना था, वो बर्तन अभी तक पड़ा हुआ है, जाके उस बर्तन को मांज दो, ठीक है? तूने मेरी बात? नहीं नहीं। जल्दी से जाओ, इसी साइड में दीवार काट में रखा होगा। एकदम सब क्या पढ़ाई का सबकी काम धाम करा रहा है। नमस्ते मैडम। हो राघव जी, नमस्ते नमस्ते, आइए बैठिए। अरे क्या बात है, आपकी बेटी वर्षा पढ़ने नहीं आती है? क्या हाँ, हाल है उनका उसका? तबीयत खराब है अभी। तबीयत खराब है? आइए जी, जी, बैठिए ना। ठीक ठीक। तो उसको इलाज उलाज करवाए कि नहीं? हाँ हाँ, इलाज तो करवा रहे हैं। बोले उनका कुछ फीस बाकी था। हाँ हाँ। हाँ हाँ। फीस तो बाकी था। हाँ वही लेकर आया हूँ। अच्छा, फीस लेकर आए हो? हाँ। दे दो पैसा। और बोले पढ़ाई लिखाई में कैसी है वो लड़की? बहुत चंचल है आपकी बच्ची, बहुत अच्छी है, सबसे अच्छा वो पढ़ाई करती है। अच्छा, अच्छा करती है ना? बहुत अच्छा करती है, बहुत आगे तक वो तो जाएगी आप ही वो। ध्यान रखेगी ना, वहाँ पे हम लोग तो गाइड करते ही अरे हैं। मुझ पे छोड़ दिए हो ना। हाँ ये आपका। अच्छा। और जो कुछ बाकी है हम आपको अगले मंथ पेमेंट कर देंगे आपको। ठीक है, ठीक है, उसके वो लिए जो कोई कुछ बात है, नहीं। मुझे रहेगा। आप पे मुझे भरोसा है, आप पैसा कभी रखते नहीं हो। नहीं, वैसे आपका नाम बहुत अच्छा है, जो मैडम बहुत अच्छा पढ़ाती है। अच्छा। सब बच्चे लोग भी बोलते हैं मैडम बहुत अच्छा पढ़ाते हैं, और मतलब बच्चे जितने भी यहाँ पे पढ़ते हैं सब संस्कारी आपका निकलते हैं। अरे हम जी, जी, संस्कार ही वैसे देखते हैं कूट कूट के हम। बच्चे में भरते हैं। नहीं, नहीं, अगर वो हमने बात संस्कार देंगे तो कौन देगा? वही तो माता पिता का तो गुरु होते हैं ना। वही तो, इसलिए जो जैसा रहता है बच्चा उसको वैसा संस्कार देते हैं। हाँ वो तो बराबर है। हाँ जा रहे हैं। और बच्चे लोग आज दिखाई नहीं दे अच्छा रहे हैं। उसको देख करके ना दिखवा करके डॉक्टर से जल्दी से पढ़ाई के लिए हाँ, भेजना, वो ठीक? उनको थोड़ा रेस्ट भी बोले वो डॉक्टर नहीं ने। रहती तो अच्छा नहीं लगता पढ़ाने में। हाँ, वो वो तो क्या है कि बच्चे लोग ज्यादा आज आए नहीं और है। बच्चे लोग नजर नहीं आ रहे आज। वो ज्यादा बच्चे आए नहीं है आज पढ़ने के लिए। अरे झुनालाल, ई की कर रहल छी रे? बर्तन मजबाबै छी मैडम। बरुआ कहाँ पढ़ै लए आबै छी कि बर्तन माजे लए आबै छी रे? आँय? तऽ की करियै, नहि मजबै तऽ मारै छियै। बाप रे, इहाँ पढ़ाइ होइ छै तोरा? इएह सब करबाबै छियै। तू घर पर नहि करै छी? गार्जियन के नहि कहै छी किछो? तू अकेले आयल छियै की? हँ। क्यों रे गधा, की करू, तोहर माओ बाप ते नहि हेतो लागैया। आँय? रोटी बनाई देबै ना मैडम के, रोटी बनाई देबै ना। हे, गधा कहिए कि नहि। ओ चाचा तू? चाचा की कऽ रहल छी रे ट्यूशन पर? आ मैडम काल के लोटी बनबै ला ताहि दुआरे धाने के लोटी बेल दै छी, ओहो। ने जाके ते बेल दै। घर पर तऽ माय के मददे नहि कयल होइ छै, तू पढ़ै लए आयल छी कि रोटिये बेलल रे? आ मैडम कहलकै तऽ आब बनाबिये पड़तै, कोनो आइए थोड़बे अनला मैडम कहलकै। बाप रे छओ बाप। दिन कहै कन, कहियो तऽ अरे। कहै कन कि गोल में तू झालू बहालू कऽ के आ पोछा मारि देला, तऽ ओहो कऽ दै छियै। कते दिन हमरा कहलकै कि जे फूल के अथी तोड़ि के आनि दे, हम पूजा करब, तऽ फूलो तोड़ि के आनि दै अरे छियै। मतलब पढ़ाई तऽ नहि होइ छै रौ? ए कहाँ पलबै हम कते दिन कहलियै कबिल कान हमरा चिका दिया हमरा चिकाइए ने देलक। बाप रे बाप, हे भगवान, केहन केहन मास्टर भऽ गेलै आइ काल्हि। बच्चाके पढ़बैके बावजूद एतऽ काम काज करवा रहल छै। अच्छा जाइ छै ढोरबा काकाके कहै छै। रोटी बनाई देबी ना कि गरम गरम रोटी खेतै मैडम हमर तऽ। सुनो ना। बनाई देबी। ए, हाँ, रोटी मैडम। बन गया क्या? ओ देखिए ना बना दिए ना। अरे क्या ये कौन सा रोटी है? भारत का नक्शा बना रहे हो? हाँ? मैडम कखनो काल के तेल एक हो जाता मुंह है। उधर, एक मुंह उधर, एक मुंह उधर, क्या है ये? कखनो ऐसे काल रोटी के मैं तेल हो खाऊंगी। जाता है मैडम। तुमको कोई चीज का ज्ञान ज्ञान नहीं है, नहीं कोई चीज देखिए का ना, ज्ञान और नहीं है। और और लोटी बढ़िया बनाया है। अच्छा। कोनो कोनो तेल हो जाती है। चुप हो जाओ, अच्छे से रोटी बनाओ। बात करते हो, काम धाम तो कुछ आता नहीं है, बस जुबान लड़ाने आता है। रे झुनालाल, ओ मैडम। बर्तन माज लिए? हो गया, अब धोने पड़ेगा मैं। हो गया? हाँ मैं। जल्दी से हाथ धोकर आओ, मेरा थोड़ा पैर दबा देना, क्योंकि आज बहुत चल लिए है ना, तो पैर मेरा दर्द हो रहा है, इसलिए दबा देना थोड़ा सा, ठीक है? ठीक है मैडम, आ रहे। जल्दी से बर्तन धो के आओ, मेरा पैर दबा दो। मैं यहीं हूँ बिस्तर पर बैठी। ओ चुनालाल। हाँ मैडम। हुआ, इधर आओ। आइए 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 गेलो, आबि गेलो। साली जी, साली जी। अरे जीजा जी, हम आ साली गए। जी। कितना देर लगा दिया आने में। आपको तो यहाँ मेरे पास आने का मन ही नहीं करता रहता है। क्या करूं साली जी। और दीदी सब कैसी है? सब बढ़िया है। बढ़िया है ना? हाँ हाँ। और आप कैसे हैं? हम भी अच्छे हैं। अच्छा। हाँ। इसकी इतनी साली, इतनी अच्छी साली हो, अच्छे कैसे नहीं होंगे? एकदम एकदम। ए, क्या कर रहा है रे? क्या कर रहा है जी? ऐसे नहीं मानने वाला, ऐसे नहीं। नहीं, वो आपको देखे चिपक के बैठे थे, आपको नजर पड़ गया। नजर पड़ गया कि नजर फरक रहा है तुम्हारा? हाँ? ए, दिमाग दिमाग मार तुम्हारा खराब। इधर सुनो, इधर सुनो। स्टूडेंट के पता नहीं क्या है, ये लोग पढ़ने आते हैं कि क्या बैठिए करने ना आते साली हैं? जी। काहे कि इस जूते में जो है ना गूंह लग गया है, इसको साफ कर दो, धो के ला, निकालो जूते। पढ़ने के लिए आए कि जूते धोने के लिए आए? ए, जूते निकालो। साली जी बात नहीं मान रहा है, कैसा स्टूडेंट सब है। देखो आटा का लोहिया लेके इधर घूम रहा है। क्या है ये? जीजा जी है मेरे। तुमको क्या हो रहा है? कुछ आंख देख लिए हो? हाँ? अरे वाह, ये दोनों बच्चा तो एकदम बिगड़ा हुआ है। ऐ चचा, ये क्या कर रहा है? ऐ क्या कर रहा है? क्या कर रहा है? मैडम लोहिया काट ले। ऐसे लोहिया काट अपना अपना बाबू बाबू ऐसे। लोटिया ना बना देंगे। हाँ। मत बना। छी। कैसा कैसा स्टूडेंट सबको आप पढ़ाते हैं साली जी। खिले चला तकला बोल सुंदर लगे चले। देखिए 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 मेरा इंसल्ट कर रहा है। कौन है तुम्हारा ये? कौन है तुम्हारा ये? देखिए, हम मेरे जीजा जी सर बोलना चाहिए था उसको। ओ चल। हाँ सर। ओ चल चल। तकला बोलते हो। प्रणाम चल। प्रणाम प्रणाम, जाओ अपना काम कर, रोटी बनाओ। अरे, जा छोटा जा। सुनो ना, ये जूता साफ कर दो ना, गंदा लग गया इसमें। लो लो लो, साफ कर दो। नहीं हम नहीं करेंगे, महक रहा है। देखो करोगे नहीं? नहीं हम नहीं करेंगे ना। अरे करते हो या नहीं? नहीं हम नहीं। जीजा साली जी जी। चलो बहुत बदमाश है, बात नहीं मानते, तो आप आइए ना अंदर बैठिए ना। चलिए ना, आइए। वैसे बहुत थके हुए हैं। अच्छा आइए। आइए, आराम कर लीजिए अंदर। हाँ हाँ। हाँ। बहिन मैडम अपना जीजा के लऽ के घर में घुसि गेलै। आँय, आ बुझा हमरा तऽ छोड़ि देलकै लोथी बनबाइ बनबै लए। कक्का हाँ। देखो पढ़ाई के बदला की भऽ रहल है कोचिंग में। हमरा तऽ आइ पता चलल हो, बाप रे माथे ने काम करिया हमरा तऽ। देख लो अरे एकरा। बाप, देखियौ देखियौ झूना लाल एतऽ पर जे है बर्तन माजि रहले हैं। आँय रे हमर पोता कतऽ है? बे रोटी बेलै छै। देखै छह बाप रे बाप। अरे तोरी में यो तऽ रोटी बेलै है का? रोटी तोरे देतौ गरम झूना गरम। लाल देखा दादा रे ई कोन पढ़ाई तू कर रहल छी? मैडम कहलकै हमरा लोथी बेल दै लए ताहि दुआरे बेलै छी। बाप रे, सब इएह इएह दुआरे तू राज करै छी पहिले। नहि तऽ हम की कहलियै, हमरा मैडम कहे पढ़नाइ लिखाइ बंद करो आ रोटी बेल के लाओ आइ जल्दी। तऽ कहलका तोरा, ई कहलका, एकरा मोन लागै छलै कहलका। वएह आइ तऽ तऽ पूछै छियै रे, तोरा से जे तोरा से रोटी जे बनबबै आ घर के जे काम करबै तऽ तू आइ तऽ कहला हमरा, हम्म? नहि, हमरा मैडम चिका दैत रहै एखन जाइत बेलिया में छै ककरो देख, पता देख। नहि। अरे चुनालाल, मैडम कतऽ गेलै रे? मैडम? हाँ। मैडम तऽ गोल में है अपना जीजा के साथे। आ कनिते कनि काल में ओकर जीजा एलै तऽ जीजा के साथे गोल में। हाँ, है। ऑर्केस्ट्रा चलि रहल छै एतऽ, देखो, पढ़ाई लिखाई के बदले, बाप रे बाप। मैडम, मैडम। कौन बदतमीज है? ओ हाँ, ढोराई जी आप। निकलू बाहर, निकलू बाहर। क्यों, क्या हुआ? ई कोन कोचिंग सेंटर अहाँ चला रहल छियै? बच्चे को पढ़ाने वाली। छा! बच्चा को पढ़ाने वाली कोचिंग सेंटर आय? हाँ। एमन सा क्या है? जीजा जी है मेरे। ओ अपना करै छी जीजा के लऽ कऽ घर में भनसा आ बच्चा सब घूमै है का बिना मतलब के आय, इएह कर कहै छी अहाँ? अरे क्या बात है, जो लोग वो वैसे भी पढ़ने लायक है नहीं, इन लोगों को पढ़ने में दिमाग लगता ही नहीं, माथा बिल्कुल लगता नहीं, मेरा माथा खा लेता है। अरे अहाँ पढ़ेबै तब ने पढ़तै लेकिन अहाँके विद्यार्थी। महीने महीने हैं? चाही आय ट्यूशन और फीस। तो क्यों नहीं नहीं चाहिए, क्यों नहीं चाहिए? नहि कहै छै तऽ बड़ बड़ मारै छै। आहो कक्का। बच्चा के बयान सुनि कक्का, भाग से हम बेटी के पब्लिक स्कूल में पढ़ा रहल छी तऽ कनी मनी जे टैलेंट छै, नहि तऽ साफे तोरे दुनू जगह रहे चौपट। आइ बच्चा सबके भविष्य के साथ खिलवाड़ कऽ रहले है। क्या दिन जाय कहै छै कबिल कान चिका देला, नहि चिका दे कनी बोचे बतके वाला कनी चिकेल के। तोरो ना गलती हो रे। इतना टाइम नहीं है, बकता खरगोश अकवा ए सिखाएगा। चुप रहो, चुप रहो चक्का। तुम मास्टरगिरी करती है, ट्यूशन पढ़ाती है तो बच्चा को ठीक से ना पढ़ाएगी आ कि उसका जो है जिंदगी बर्बाद करेगी? अच्छा, रोटी बनाने के लिए आया, 150 बर्तन महीने के लिए आया हूँ। 150 रुपए महीने में क्या पढ़ाऊंगी? यही ना करवाऊंगी? अरे 150 में नहीं पोसाता है तो हमको कहिए कि 200 लेंगे, 250 लेंगे, वही ना, 300 बढ़ा कर लेंगे। देंगे ना पैसा, इसमें क्या है? आय, लेकिन बताओ, ऐसे काहे शिक्षा ना देंगे बढ़ा आप? कर दिया? ऐसे शिक्षा देंगे, क्या करेगा ये आगे बच्चा जाकर, आप ही बोलिए। अरे करेगा क्या, जो उसका परिवार वाले पहले से दादा बाबा करते आए हैं। हाँ, बकरी चराएंगे? हाँ। भैंसी चराएंगे? और नहीं देखो तो क्या? काका, देखो। ऐसे बच्चे कर भी देखो क्या ना सकते मास्टर हैं? क्या एहन करते। ट्यूशन में हम अपना पोता के पढ़ेबे नहीं करब। अरे तो हमर ले पोता के तो जाइए। भविष्य खराब भऽ जायत का। ले जाइए खराब ना। भऽ रहल छै, अखनो छै समय छै अखन बचबै के एकर भविष्य के, बुझल ह? अरे तो ले जाइए, ले किसने जाइए, कहा जाइए, कि रहने जाइए, दीजिए यहाँ पे? सागर बउआ भने चल। संभल गेला, भने संभल गेला। आइ चल चल चल, चल। जाइए। एक छै यहाँ के ट्यूशन फीस के पैसा हम नहीं देब। अरे चल, ऐसे चल। ऐसे बच्चे बहुत आते हैं, जाइए, कोई फर्क नहीं पड़ता हमें। जते विद्यार्थी छै ने, सबके गार्जियन के जाइ छै कहे के लेल जे एहन एहन मास्टर लग एको के नहि भेजब। हाँ हाँ, पूरा हाँ। गांव में कहि देब। सबके शोर कर। पूरा गांव में। तब ऐसे पहले कहती तऽ हेतै ने अगर अथी रह। सरबा इहो ने हमरा कह, इहो ने हमरा कह। चल। हमरा चिका दै छलै आ टोपी सिखा दऽ दै के। छै। तऽ मास्टरनी हमरा से रोटी बनबबै है। कहै छै तऽ मारै छै बेसी। अरे तऽ गार्जियन के कबाक चाही ने रह, हैं? चल। टोपी दऽ के फुसला लै छलै। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै, हम्म? ई कोचिंग पढ़ाए वाली मैडम सब कते बेकार है का। बच्चा से बुझियौ रोटी बनबबै छलै, ओहि बच्चा से बर्तन मजबबै छलै, एकरा से रोटी बनबबै छलै। बुझियौ तऽ, हम्म? एहि बच्चाके भविष्य कतऽ जेतै? चौपटे ने होतै, हम्म? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपना अपना बच्चाके कोनो नीक मास्टर लग धराउ जे बच्चाके नीक जकाँ पढ़बै छै, ओकरा नीकसँ शिक्षा दै छै। ई नहि कि जे चूल्हा फूकी आ जे जाहिल गमारके पासमे धरा दियौ, जकरा ठीकसँ पढ़ाबैके नॉलेजे नहि रहै छै तऽ बच्चाके की पढ़ेतै? ताहि दुआरे एहन ओहन मास्टर लग नहि धरा देब। मास्टरो होइके चाही होनहार जे बच्चाके बढ़िआँ जकाँ पढ़ाबै, ताहि बच्चा लग मास्टर लग भेजब बच्चाके। चल।